नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हम छी अक्षय। नीतीश सरकार किसान सभक लेल खजाना खोलि देलक अछि। से सरकार निर्णय लेलक अछि जे किसान सबके 3500 टका देल जेबाक चाही आ ई टका क्षेत्र सूखाग्रस्त होयबाक एवजीमे देबाक नियार भेलैक अछि। असल में बिहार सरकार ओहन किसान सबके 3500 टका देबऽ जा रहल अछि जकर इलाका सूखाग्रस्त घोषित भेलैक अछि। एखनहि सरकार बिहार कैबिनेटक बैसार में 21टा एजेंडा पर मोहर लगौलक अछि। वएह बैसार में कैबिनेट बिहार के 11टा जिला के सूखाग्रस्त घोषित केलक अछि आ सरकार एहि सब प्रभावित जिलाक हरेक परिवारक खाता में 3500 टका पठेबाक निर्णय लेलक अछि। जनतब दी जे बिहार सरकार जाहि 11टा जिला के सूखाग्रस्त घोषित केलक अछि ताहिमे जहानाबाद, गया, औरंगाबाद, शेखपुरा, नवादा, मुंगेर, लखीसराय, भागलपुर, बांका, जमुई आ नालंदा शामिल अछि। मतलब साफ छै जे जँ अहाँ एहि 11टा जिलामे सँ कोनो जिलाक वासी छी आ किसान छी तऽ क्षेत्र सूखाग्रस्त होयबाक एवजीमे बिहार सरकार अहाँके 3500 टका देबाक निर्णय लेलक अछि, जे पाइ सोझे अहाँक अकाउंटमे पठायल जायत। बिहार सरकारक अनुसार कुल 96 प्रखंडक 937 पंचायतक 7841 राजस्व ग्राम सुखार में पड़ल अछि। से सरकार सुखार में पड़ल एहि जिला सबमे डीजल अनुदान, वैकल्पिक कृषि कार्य व्यवस्था आ अन्य कार्यक व्यवस्थाक स्वीकृति देलक अछि। एकर अतिरिक्त प्रभावित प्रखंड आ पंचायतक परिवार के बिहार सरकार सहायताक रूप में 3500 टका प्रति परिवारक दरसँ सोझे किसान सभक बैंक खाता में देबाक फैसला केलक अछि। तऽ ई एकटा बड़का खबरि बिहार सरकारक कैबिनेट बैसारक बीचसँ निकलि कऽ सोझायल अछि। खबरि अनुसार बिहारक 11टा जिला के सूखाग्रस्त घोषित कयल गेल अछि, जाहिठाम किसान सबके नीतीश सरकार 3500 टका देबाक नियार केलक अछि। सरकारक नजरिसँ देखी तऽ बिहार के सुखार में पड़ल जिला सबमे जहानाबाद, गया, औरंगाबाद, शेखपुरा, नवादा, मुंगेर, लखीसराय, भागलपुर, बांका, जमुई आ नालंदा शामिल अछि। तऽ अहूँ जँ एहि सब जिलामे सँ कोनो जिलाक वासी छी आ किसान छी तऽ अहाँके नीतीश सरकार अहाँक क्षेत्र सूखाग्रस्त होयबाक एवजीमे 3500 टका देबऽ जा रहल अछि। तऽ किसान सभक दृष्टिए एकटा ई महत्वपूर्ण आ खुशी खबरि अछि। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब अवश्य कऽ ली, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबरिसँ हम अपनेके अपडेट राखि सकी। संगहि फेसबुक पेजके सेहो लाइक केनाइ नहि बिसरी।